तोरा अपने आँखिमे चलि आबै छै। अरे वाह, ई साज जे करै छियै, देह कते हमरा हल्लुक लगै छै। जांगो आर बड़ मोट भए गेल रहै, पेटो रहै एते बहुत घटि गेलै। हमर पुतहु जे एकटा घरमे सुतल रहै छै, भैंस भैंस मोट भैंस जे खैर कुटी खेला आ धए कऽ ढेंग जकाँ पड़ल रहल, नाङरि ओतऽ, टांग छिड़ियाल ओतऽ, तहिना पड़ल रहै छै। अखनी हम ई साइज केने से 50 1 51 52 बरसके उमरमे लगै छै जेना 16 बरस छै। एते शरीर अखनी हमरा हल्लुक लगै छै। मन कहै छै अखन 6 कोस दौड़बै ने तऽ जवान लोकके हम नहि सकऽ देबै। अखनी 6 कोस भोरमे हम दौड़ कऽ जेबै, दौड़ कऽ अयबै। लेकिन हमर पुतोह एको कोस दरबारमे घाट पटा उठि जेतै। भैंस मोट भए गेलै, मोटिया गेलै, नहि भोरके उठै छै, नहि मॉर्निंग जाइ छै, नहि घूमै छै, पूरे भोरका हवे नहि लगै छै। आ हमरा तऽ 4 बजे हवा लगल रहै छै, एना रातिके 10 11 बजे राति धरि ठड़ा रहै छी। आ हमर पुतोह आरो तोरी अपरहिले छपरहिले क्या अरहिले ला हो बलिया हिलेला, जैसे हमारी मस्तानी देख के पूरा दुनिया हिलेला, जैसे हमारी जवानी देख के पूरा गौआ हिलेला, जैसे हमारी जवानी क्या गे माय, गे माय। की माँ गे माय? गे लोग सब देख लेती तो कथी कथी के दिया के दिया। लोग देखते हमरा की कहते? गे बुढ़िया तो यही के जींस पैंट बेटा के भेस्ट सब कोट सब पहन लेने मचोरनिया बुढ़िया की की करते से? तोरो हिला देबो। या बुढ़िया, गे बुढ़िया, ई तू कथी ला पहनना चाहिए? गदैया गदैया साड़ी पीन के साज करै छियै ने, ओझरा जाइ छलियै। आ ई जे पीन के केलियै, भरि मन कयल होइ छै एना एना। के साड़ीमे नहि होइ छलै। आ तोरा होइ छौ अभी तक करै लए। भैंस मोट गे, या गे भैंस मोट, तब लोग कहै छै तोहर जनकपुर वाली पुतोह मोटा के भैंस मोट भए गेलो। मोटानी तू ओहिने छी गे बुढ़िया अखनी, हैं? दिया के दिया। अखनियो छी हमरा जकाँ, अखनियो या करत कर। हम कथी ला करू? तब ई देह तोरो घटतौ, ई ये पेट लड़की घटतौ। बुढ़िया, ये ई पैंट, ई जूता आ ई कोट बेटा वाला जे पेर लेने, गे माय, गे माय, आ ई तऽ हमर बेटा के गंजी पेर लेने गे बुढ़िया गे। अपने बेटा के पिनलियै ने, रामलाल के। लोग के नहि पिनना छै बेगमन, कोनो लोग के लोग पिनना छै ला देखतै। देता। गे सब लोग छत पर से देखते। आब इएह पिन्हबै। रामलाल फेंक दै छै, एते महगा कपड़ा लाबै छै। हम है देख, देखबही। गे माँ, गे माँ, गे बुढ़िया गे, गोडार में ते हड्डी कहूँ टूट गेल तो सेवा ना। हमरा करऽ पड़तो गे बुढ़िया। हड्डी के मजबूत भए गेलै हमर, हड्डी सब ठीक पर छै, अपना अपना ठाव पर छै हड्डी। तू कर ने, तोरो हड्डी सदा ठीक पर जेतौ। मटिया हम के करू से? भैंस मोट गे माँ, गे खाय लै छै माँ। आ बिछल में भैंस जकाँ पड़ि रहै छै। तो परम नहीं है बुढ़िया, बुझलिए? एक्सरसाइज करो तक ठीक है। घाम गेलियै, घाट पटा उठि जाइ छियै तब ने शरीर हमर एहन ठीक छै, कंट्रोल में छै। जे लोक सब कहियो बेमारी नहि होइ छै हमरा। कोइ एकटा गोटी लाबने छली आ तोरा एतेक पानी में रहै। बुढ़िया कहीं के ईयरफोन अरे अरे तोरी केहन जबरदस्त छै। देखै छै हमरे जकाँ भैंस मोट भए जेतै इहो भने हमरे जकाँ। तोरे जकाँ भैंस मोट होय वाला लोक छै। लगै छियै ये। हैं? देखी तऽ घामि गेलियै। ये ई सब खोल के साड़ी पहिर लू, ये लोग सब देखती तऽ कथी कथी के माँ गे माय। लोग की कहते? बाप हुड़िया कहते लोग। हमर हम घर अपन वाला के देह नाम घटबै केला छी। माटि में मिलबै। या भने चलि एलियै। ये देखियौ बुढ़िया की कैले, एक्सरसाइज करो तक ठीक है। आ ई देखियौ तऽ कोन ए, कोन दुर्मतिया चढ़लो तोरा के ई सब कथी? क्या गंदा केलकै तब एलै दौड़ के। की हम अपन काम करै छी। तोरा की बुझाइ छौ? 51 बरिस भेलो, तोरा की बुझाइ छौ हम 16 वर्ष के छोड़ी छियै? तार तार में कहूँ मेच पड़ि गेलै तऽ सेवा हमरे करऽ। कथी करै छलै से ई? एना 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 कूदे, केना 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 कूदे के दैया। दैयो गे दैया, हम अपन देह घटबै छलियै। घटा म्यूजिक नहि सुन सुन के। मोटेबै कहियो तऽ देह ठीक रहतै, बेमारी नहि हेतै देहमे। मोटायल जाइ माय, छलियै। गोर लगै छियै। ये एक्सरसाइज करू, योगा करू, लेकिन ई ड्रेस सब में नहीं करू। मिथिलांचल के महिला छियै, कथी कहते? ए, बुढ़िया कथी हटा। करी? इहो कपड़े खड़े छै। खड़ा हो। लोग सब देखते रौदा बोले ठाओ। आ एक थरिया भात खेल गया तब जाए के देखी तब। एकरा ले जो सब चीज भले लांगा। गे नाक कान कटा देती बुढ़िया हमरा। रे कतऽ कहै छी एकरा ले जाय लए हमरा? लोग देखते बियर बिहान है तो की कहती? लोग देखते कोनो अगला काम नहीं केने छै। हमर ससुर नैरो में जे कोई के पता चल गेलै त गा बुढ़िया। ई गे बुढ़िया सुन कहै छौ कोशिश कर सुनै के हम की कहै छौ दुनू टा। अरे सुनही त की कहै? बुझली? चश्मो चलि आबै छै। कही ना। चश्मा लगा के कोन एक्सरसाइज होई है? तब बेसी देखै छलियै नमरल होइ छलै कूदल होइ छलै। हाँ की कहै छी? हमरा कहियो के दवाइ गोटी आनि के देने छी एते बरस भए गेलै हमरा। नहि। ये दुनू टा के दवाइ रौद खाय देखिए भैंस मुँह पर मोर। रे रौद। गर्दन 12 के बाजि लगे। गेलै। बाजा दे ना। 12 बाजि गेलै। आइ 12 गर्दन बजे कते छै भैंस के? भैंस मोट। एते मोट भैंसो के गर्दन होइ छै। से बुझ जो। सुन तोरो पेट देखै छी फूलल जाइ छौ आ एकरो देखी कते भैंस मोट के पेट आब भागलै और तब सोच हम मोटायल। कत लौट गेली कि बुढ़िया नजर लगा दही। की हमरा मोटा के घर में कोनो कथी जरूरी कहै छै? छी तू से कही ने तोरा चल चल। दुनू टा एक्सरसाइज कर बुझली? हमरे जकाँ शरीर ला मुल्का पैसा बर्बाद भए छौ तोरा आरके दवाइ में। अब ले शुरू कर। ओते पैसो बचतै। शुरू कर केना करै छै हमरा देखा। ए देखी एना के टांग दार कर। एना कर। ए देखी एना एना कर। एना एना कर। ए तौ कर। ए एतऽ या भैंस मोट एतऽ या। जो जो नि भैंस मोट देखै छी? जो जो देखै छी? ई भैंस मोटे रहतौ सब दिन आराम अरे मैं भी हम करबे कर। कर। ए पे एना कर। पहिना एना कर एना। ना। हाँ ना टांग हाँ। दार कर। हे देखी तब पेट घटतो बुझली? हाँ। आ तब से एना एना कर एना एना। ना ना। एना एना कर एना एना। आ एटा करबो कि जते सब दिन? बात रस रहतो हाँ। सब चलि जेतो भागि जेतो सब बीमारी। हमरा देखे ब्लड प्रेशर हाई रहो चीनी रहो बात रस रहो सब भागि गेलो। आब हमरा कुछो नहि होइ छै। अच्छा ले। हाँ। 1 2 3 4 5 6 7 8 9। हाँ एके दिन नहीं सब दिन साँझ आ भोर के कर। साँझ के नहियो करबी भोर के केनाइ जरूरी छै। ओकरो ना ना आबै छौ हम। हाँ, ना ना, पकड़ मोटकी के का। भैंस मोट के ना ना या गर्दन तऽ भए गेलो भैंसे जकाँ मोट। ना ना या ई इहो जे कए लै 6 महीना तऽ एकरो देह घटि जेतै। तीनू आदमी अंगना में के रंग लेबै एको पैसा के दवाइ हमरा घर में खर्च नहीं एतै ओहो पैसा बचि जेतै। दवाइ में भैंस मोट। जब कहै छियै एकरा एना एना कर नहीं ये नहीं कर एकरा तऽ कुदेबै हम। नागे। हाँ। नहीं आबै छै मोटकी। की कहै छौ? कहलकै नहीं करै छै हम एक्सरसाइज। नहीं करतौ? हाँ। जाइ छै ठोंठ पर के हाथ देबै 10 दिन करतौ देखियौ कंट्रोल में आबि जेतै। नहीं छोड़ दे हमरा पहिने सिखा दे तब सिखा देबै ओकरा हम। हाँ। बाप रे गे तू तऽ डीएसपी जकाँ लगै छै। हम एते साइज केलियै ने। हाँ। अखन कते उम्र के लगै छौ हमरा? जेना लगै छी तू हमरे उम्र के रह। लगै छौ ने? हाँ। आ तोरा बूढ़ लगै छी। लगै छी। कनिया लगै छौ भैंस मोट बहुरिया। की एहिना करबी? तऽ ले शुरू कर। शुरू कर। हाँ। तू शुरू कर। 1 2 3 4 5 6 7 मारे 8 चोट लग 9 मारे। 10 11। आब एना कर। केना? आब से एना कर एना एना। डाँट बाप रे ठीक गे। रहतौ कड़गर हेतौ मेरे डाँट। ठेगुन कट कट फूटे छै। हमरो फूटे छै देखै छी ने। हे देखी आब एना कर। अरे वाह। की देखै छी कट कट उठै छ। आब एना कर आब एना कर एना। तऽ डाँड़मे कोनो बेमारी नहि पकड़त। डाँड़ो कट कट उठै छै। हाँ सब कल कटा छोड़ै छौ यार। ले कर आब एना ने करबी सब डाँड़के कल कटा छोड़ि देतौ कोनो बेमारी नहि। आब गे। एना माथा घुरा एना एकटा हमर नया एक्सरसाइज देख सुनबी? हाँ, कर। देखबी? हाँ। बैठ के बैठ के करे वाला छी। हमहूँ बैठबा। नहीं टूट ले रहियो। हाँ। 1 हाँ। 2 अरे बा, अरे बा, 3। महरो बेंग जकाँ उछलै छी रे। ई जे तोरा धरती से एक्सरसाइज बैठ करे के एना के करै छै एना के एना के एना के। आ ई बेंग जकाँ उछलै छी पोखरि मे इनार मे बेंग छी। आ भए गेलो माय गे कलेजा ह हिले छौ आब हम नहि सकबो। हमे सकै छियै तू नहि सकै छी। तू तऽ सब दिना करै छी हम आइ एकटा करलियो थाकि गेली। तू पेट घटा ले आ तोहर बेमारी हटि जेतौ। भैंस मोट के सब दिन भोर के करा। हे तऽ ठीके छै। नहि तऽ दौड़ा भोर के सुतल रहै छै हेते मोटा भए गेलै। हाँ। दर्शक मान भाव लोकनि, अपने सब सुबह के उठू, योग करू, निरोग रहू, हमरे माय जकाँ फुल फिट और फिटनेस बॉडी बनाओ। देख लियो अखनियो हीरोइन जकाँ लगै छै। Thank you very much. नमस्कार दर्शक बीन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मिथिला मैथिली पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू।